कोरहीवा हमरा रौद में बुआबै हब न उ गाँव में है चौक पे ई कतऽ गेली नहीं गेली कि जाना गेलियै जाइ छी बाड़ी में देखबै बाड़ी में है कि केना हमरा खेल खेलाबी कोरहीवा देखलियै तऽ सचो कहै छियै ये कोरहीवा ये भरा तऽ ये भरिया न चौरी चौरी जे नुकाइ फिरै छै चोरी कयने छै। आब अहाँ नहि बुझै छियै से। हम नहि बुझै छी। चुनाव भागले खतम आ तू घोघ मुँह तानी छै आ घुमल घुरी छै कैला। पूरा टोला के लोग तऽ जे है से ताना मारबे करी है, अहूँ घरवाली भऽ के चुनाव के ताना। बाप के बड़ रोती रहो तोरा करही बा कहैत रही बार बार जे रे चुनाव में ठाढ़ नहीं हो त कैला ठाढ़ भेले। आब जो किस्ता वाली मौगी सब रहता हमरा जे नोचत के के देतै पाइ। सुनू, हम अहाँ एगो बात हम अहाँके कहै छी, अहाँ पहिने शान्त रहू। हम केना शांत हो? हमर कान में के छला दुआना के सेहो तू बेच देला करही बा। नसीब खराब रहले हमर तऽ की कहै छी, कनिके वोट से हारि गेलियै। कन के वोट से हार चाहे बेसी से किस्ता वाली हमरा घरे आती त हम कथी जवाब देब से कहू ना। यहाँ कत्ता से होई जत्ता से पैसा लगे जाओ चुपचाप। रुकू। कथी रुकू कहू? अहाँ टेंशन नहीं लू। टेंशन नहीं लो। मौगी से हमार झोटा नोच के जाता 100 दिन 100 दिन गए पैसे हम सुनो। कै बजे आते किस्ता वाली सब? कै बजे? 1 बजे होते। हम कथी से पैसा देब? कोन घर से पैसा देबी? 1 बजे एना करू, अहाँ घरे जाउ, हम तऽ अबै छी कनिका देर में घरे जाउ। कत्ता से आबै छी हमरा कहू ना। अब जाइ छी ने कोनो व्यवस्था करे, अहाँ नहीं अहाँके बेसी न होइत। अगर नहीं जे देली त किस्ता वाली से के पैसा त हम जे न से हम करब। ठीक है, जाउ ने, जाउ अहाँ घरे जाउ। बुआल जे फिरे छी से एक रति न बुझे आ किछो कर। जाउ ने घरे। सारी मौगियो जे है से एहन कहीं घरवाली भेल थुत थुत। हम जानि बुझि के हारलियै। ई तऽ जे है से आदमी सब हमरा वोटे नहि देलकै, सार पैसा हमर खा लेलकै, वोट दोसर कोई के दऽ देलकै तऽ हारबे करबै ने। ओना में तऽ कोनो दिग्गज नेता सब हारि जेतै, हम तऽ पहली बार चुनाव लेलियै। सारी टेंशन से हमरा दिमाग खराब भऽ गेल। कोन उपाय करू? जाय दे हमरा एम्हरे। अर्जुन। कथी है? रे कोई नहीं चले हो। चली है चुट्टी सब, देखो ना। साला चुट्टी चलते कि आदमी चलते? आदमी नहीं चली हो हो आई हो। साला भूख लगैत रहे तोरे, अब परे हमरे व्यवस्था देखै छै ने, सुति रहै छै तू। सुति छा तो अपने आ जोगार केना होतै? जोगार तोरा साला तोरा हम ठेका लेने छियौ से कहता हैं? बाप छियौ हम तोहर, सब दिन खोइयौ। हम कहलियौ बाप छा। तोरा हम जे कहने छियौ से कर ना। कथी? मुर्गा फसलो कि नहीं? नहीं। सुतल होबे तऽ कतऽ से फसतै? सुतल छियौ कि देखते ताकै छी? देख, हम ताले कनिका आँखि मारि लै छी एक नींद। मारा ना एक नींद कि 10 नींद मारा ना, शरीर तो है एकदम ढेंग जका, तो मारबा नहीं। आई हो ई तो असगर हुआ बुझाई है। ओ ओ ओ देखो ना काका। हाँ, कथी भेलै रे? असगर हुआ नेता के है। कहाँ? हुआ ना। कथी है? केना भाई रे? केना? अरे नहीं बजाबा हमरा तो सब। हो। एने आब, एने। सार हारि गेलै। हम नहीं आबो मर देने तो तू ही आबा ना। कथी भेलो? एने आ ना। हम असगरुआ। पहले ए छोड़ा ना। रे चलो चलो अपने सब चलो। तोरा सब हम नहीं आबो। सुन सुन। मर देने तो तोरा कोनो समस्या पड़ि गेलो? ए समस्या पड़ल है हमरा से केना जानै छै? आई हो सुन लियो कहाँ तुम जीत गेल होगा। ए असगरुआ नेता जी। अच्छा कैला हमरा तू अथी करै छै? जानै छियौ। मूड खराब है हमरा, बहुते टेंशन में छी बुझलो। कुर्सी पर बैठबो त देखो हमरा टेंशन आइ। बहुते ऊपरी से टेंशन दे है। अब विकास करबो कि ना? हट सारला ना तेरा बाप के विकास कर दे छियो। कहैत रही सार के देखो तो। हार त सब काम तू बिगाड़ि देबे, तू बाज नहि बेसी, जे होत से होत। सार बाप खलकू हमर पैसा भर देलकू दोसर कोई के। तोरे बाप के वजह से हरेलिए, तोरे दियाद सब के वजह से। सार के 75 गो वोट एकरा दियाद में। एकरा कहै छी सर हमरा जोरे नहि घूम। आ कते 35 गो वोट से हम हारि गेली खाली। हाँ भाई है, हमरा वो मालूम। तोरो दिया मालूम है? नहीं नहीं, हम सुपर तोरे 3 में दिन दारू पियलियो तोरा। पिलियो तो देलियो के? हमरा विश्वास देने रहते तो जीतल रहती ना। अब देखा के केना रखियो कि हम तोरा देलियो भाई है? एकर बाप के तो नहीं कहबो, लेकिन हम एकर देने बाप छियै। तो महा दल बदलू है। ए एकर बाप तो सब पार्टी के किनका किनका वोट देलकै आ सब पार्टी में सातू देखलकै। में मारलकै, हमरी कहले। सातू में कथी सार 54 गो में मारलकौ। आब दोसर बाजी तऽ इहो भऽ जेतै एगो, बुझलो? हमरा नहीं कहबै, हमरा पर टेंशन नहीं। दोसर बाजी केकरा देबे? एकरा असगरुआ के हाँ असगरवा के। ओ, असगरुआ दोसर बेरी देखलै तीन बहुआ भऽ जेतै। नहीं लड़ुआ से 5 साल के बाद में मरे छी कि जिए छी कि के जानै छै। नहीं टेंशन कथी से बहुत टेंशन है, वही दुआरे कहै छियौ हमरा तू सब नहीं बचाबा। हार गेला तो दूसरो बाजी जीतबा ना बाबू। हाँ ओ भैया टेंशन नहीं ला। ओ हार गेली से टेंशन हेबे करे। गहना नाक में के कान में के पायल अड़ोसी पड़ोसी से कर्जा बर्जा लके वोट में छलिए खार भेल कि सार कहीं धोखो से जीत जाए ना तो धोखो से बन जाए, लेकिन धोखा से कथी सार सच्चो के हार गेली हम। तो दादा, दुख हमरो है, दुख मना ना। हाँ आ ऊपरी से हमरा घर वाली के किस्ता है। आय आय यदि समय पर हम 10,000 रुपया न देबै तो हमर घर वाली के एको गो केस मूरी में न रह देते। घर वाली के? हाँ। आ तोरा? हमरा केस कथी, हमरा तो मोछो न रह देते। बड़ी शर्म के बात घर वाली के है। केस उखड़ते हमर मोछ उखड़त, बताबा गांव में इज्जत कौन रहती हमर? रे छोड़ा। कोई टेंशन में छी हम। रे कथी? भाज त कथी कहै छौ कथी भाजे भाजिया? रे सब दिना जे भ जे छै से भाज ना। असगरुआ के समस्या है, एकर समस्या अपन सबके समस्या है। बात बुझले ना? हाँ भाज भाजिया। रे भा कथी हम की कोई तू कौड़ी टेंशन नहीं ला, तू बैस, तू आराम करो, तू आराम। कथी कहियो भैया? अरे सुन। हाँ कोनो दिमाग लगाई हन से अपनो काम बन जाए। तो कौन दिमाग लगैयो? सब दिन हम ही लगैयो हैं? हमरा पुते नहीं लगतो दिमाग दिमाग। सब दिन हम नहीं लगबू, लगाए तो तू टेंशन ले। हो दिमाग लाग गेलो। कत ही वाह देखै छौ भैंसी। हाय भैंसी कहै छै? हाँ रे बापो ठक आ तूहू ठक। उ भैंसी देख के तू हमरा दिमाग लगेबी छै, हमरा कथी भैंसा बुझै छै? देखो त हौ हम कह चलियो तोरा अथी हो ना किस्ता। हाँ। उहे बेच के किस्ता सधाला, भैंसी बेच के 1 लाख हतो। चुप असगरुआ भाई, कोनो अपना सब छोट मोट डाकू छियौ। चुप न। भैंसी कथी हाथे के लूट लेबै। सुन है प्रणाम करै छी तोरा हम। बना जका करा राम निकाल ला बुझला। पूरे दिमाग के तेज छोरा। अही लागी हमरा एना जोरे करा भैया, तोरा सबके साथ देबे पड़तो। तू ना तू अगाड़ी अगाड़ी जा। हाँ। और एक खूटा पर देखा बानल है ना। हाँ, हाँ, सीधे खोल के निकला, हम सब आदमी देखे छी। आबा आबा सुन चल चल चल। है यहाँ के कि किनका माल के जाल के नहीं देखबै तो दूध दूध जे खाइ छी फ्री में वो अपने तो लागि तो कहै छी चलू ना दे। हाँ चल दै छी। अरे बा ये हाँ ये भैंसिया ये बनने छलिए ना। हाँ काहे भैंसिया? दूरे भाई तो खुल के कतौ भागि नहीं तो गेलै। यो यो ने तो बांधले रहलिए देखिए या। अरे कहैत रहै छियै बढ़िया जकाँ बान्हे लागी, बढ़िया जकाँ बान्हे लागी, तऽ अहाँके दिमाग में कथी रहैया? घरे घरे जाके कनफुसकी करनाइ रहैया। हम कनफुसकी कर चाहे घुमिते फिरते नहीं देख सकै छियै। कहने छली बढ़िया जकाँ, कतै आब चलि गेलै न चलि गेलै। अहिरे बात हे हेरायल जे होत ना हम अहीं से लेब। ये अही सब में होतै कतौ कतौ खुलि के चरैत होतै। हमर दुलरुआ भैंसी रहलै देखी ना कतौ चलि गेलो पिता। ए कहाँ देखै छी कतौ ये? पाँच ये मौकी ने सब धान नाश करे वाला है। हाँ हमरे धान हमरे कहै छियै। अहीं के धान तऽ गेलै ने, ओकरा बढ़िया से बान्हि के रखलियै। अहाँ नहीं बान्हि सकलियै? बान्हि के रखले भोरे भोरे। हमर जे भैंसी के कुछो होत ना तब देखायब अहाँके। रो भाई हमरे कहै छी कुछो होतै। हो भाई साहब हो। पूछियौ ए, केकरो से। हो हमर भैंसी देखल हो? कोई नहीं। नहीं कतऽ चलि गेलै न चलि गेलै के लऽ गेलै? हे ये, हे भौजी, ये भैंसी तैसी हो हमर। हमर भैंसी? ओहो कहै छै ना। हमर भैंसी के कुछो होत ना तब देखायब अहाँके। अहाँके भैंसी छल कि हमरो भैंसी छल? बुझै छी अहाँके हमर बाप बाप देले रहलै ना। हाँ अहाँके बाप देने छल से हमरा कते मालूम अच्छा है। से पालने पालने हैरान होते ना, कते अच्छा से पोसले रहलियै। हे भगवान, तऽ हम की सोचलियै कि ओकरा भगा दियै या फेंक दियै ओकरा? बेटे ना आज पोसले रहलियै, कुछो होत ना तब हमरो तऽ हमरो तऽ आशा छल कि दिन के राति के दूध खाइ छलियै। कहाँ चलि गेलै ने? ओ भैया एम्हर सुना तऽ कहलियै भैंसी हमर देखला किनका लगहर भैंसी छलै। लगहर लगहर वाला? हाँ एगो भैंसी तऽ गेलो है तऽ के ओना तऽ के गेलियै। ए, तीन आदमी से लऽ के जाइ छल, तीन आदमी छल। नहि चिन्हल ओकरा? एगो भैंसी तीन आदमी लऽ के जाइ छलैया। के रहले है? ओस्करुआ जकाँ बुझायल हमरा। ई नेता से जा एहि बेर हारि गेल ह। उहे छल। और सर एगो छल मोटे मोटे छल, एगो धिया पुता छल। मोटे मोटे छले। टिकी टिकी वाला। उ टिक्की वाला। हाँ। और सर दवा के उहे लऽ के जाइ छलैया, किनलक से। हो हमरा से किनलकै या नहि, हम चोरी गाछी में करा बनने छलियै, हमरा बुझाइए उहे सार कोइल गेले गेले। ओ बा, ओ बा। देखो देखो देखो। ओ तो चलू तो ये चलू तो कतऽ गेलियै? पकड़ू तो सार। बुझाइए भैंसी के सेल कऽ देलकै सार। नेतगिरी करते करते ई आ भैंसी चोर भऽ गेलै, देखै छियै? बदर खसुआ के छोड़बी नहीं, हम पंचायत बैठबे। आब एना कोइयो नहि सुनी होतै। होती तऽ पुलिस थाना जाबे। हाँ, आब एना नहि हेतै। एकरा पर पंचायती बैठाबे पड़लै। हाँ। आ गाँव में नहि फैसला होतै ने तऽ थाना में जेबै। थाना में नहीं होते अदालत में जाए। आ थाना में नहीं होतै तऽ अदालत में जेबै। एकरा हम पूरा हमने देखा देली ने, बुझी हमर छै कथी के कते अपना आप के हम बापा बड़ा अथी बनै छियै। पूरा एकरा घर के हम देखा देबै चाल खेल हम। बजर खसुआ हाथ में लकबा धऽ लेलो तो जे हाथ से हाथ लेले में होबे। लकबा एकरा तऽ कोरी फुटतै, देखियौ ने। पूरा देह में चलू। कोरी फुटि जेतौ बजर खसुआ।